हम सुधांशु शेखर, जे विधानसभक लेल सदस्य निर्वाचित भेल अछि, ईश्वरक शपथ लैत छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा आओर निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता आओर अखण्डता अक्षुण्ण राखब एवं जाहि पदके हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यपूर्वक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 32 बेनीपट्टी, माननीय सदस्य श्री विनोद नारायण झा। हम विनोद नारायण झा, जे विधानसभाक लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पदके हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 34 बाबू बरही, माननीय सदस्य श्रीमती मीना कुमारी। ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा आओर निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता आओर अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पदके हम ग्रहण करैवाली छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 35 बिस्फी, माननीय सदस्य श्री आसिफ अहमद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हम आसिफ अहमद, जे विधानसभाक लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, सत्यनिष्ठासँ प्रतिज्ञान करैत छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 36 मधुबनी, माननीय सदस्य श्री माधव आनंद। हम माधव आनंद, जे विधानसभाक लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ छी, ईश्वरक शपथ लै छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पदके हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 37 राजनगर, माननीय सदस्य श्री सुजीत कुमार। हम सुजीत कुमार, जे विधानसभा के लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लैत छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब। निर्वाचन क्षेत्र संख्या 38 झंझारपुर, माननीय सदस्य श्री नीतीश मिश्रा। हम नीतीश मिश्रा, जे विधानसभाक लेल सदस्य निर्वाचित भेलहुँ अछि, ईश्वरक शपथ लैत छी कि हम विधि द्वारा स्थापित भारतक संविधानक प्रति श्रद्धा और निष्ठा राखब। हम भारतक प्रभुता और अखंडता अक्षुण्ण राखब एवं जाहि पद के हम ग्रहण करैवाला छी ओकर कर्तव्यक श्रद्धापूर्वक निर्वहन करब।